नमस्कार। ऐसने ऐसने मज़ेदार वीडियो देखे के लिए हमारे चैनल जितेंद्र जोशीला के सब्सक्राइब करो, और अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो का लाइक करो और शेयर करो। की हैं? बाबू कतऽ गेलै? ओ वहाँ से बाबू बैठलो। पप्पा, भैया अगर जाइ छौ। की बात छै रे? किया गरजै छै रे? हमरा की पता, देखै छौ बड़ा धड़फड़ायल छौ। पता नहि चिलर मारा किया कुत्ता जकाँ भूकि रहल छै। अच्छा आबे दही तब देखै छियै। एते देर से किया चिकरि रहल छै, आब अयतौ तब ने ओकरा पूछै छियै। बाबू! हैं? की बात छै रे? किया कुत्ता जकाँ भूकि रहल छी? आ हमे तोरा से एगो बात कहै लए चाहै छियौ। की कहै चाहै छी, जल्दी बोल। बाबू, हमरा जरा सबके बियाह भए गेलै, हमरा सब बर्दाश्त नहि हेतौ, अब हमरो बियाह कए दऽ। अरे तू सनकि गेल छी की रे? बड़का बड़का घर में धैले छै अभी, आ तू बियाह करबही? पप्पा, बियाह की होइ छै? एक तऽ ई चिलर मारा हमरा दिमाग खराब कए रहल छै, आब एकरा बताही कि बियाह की होइ छै। रसगुल्ला होइ छै। ओ रसगुल्ला होइ छै? तबे पप्पा हमहूँ रसगुल्ला खैबोन। अच्छा अच्छा बेटा, तो तोरो रसगुल्ला खिया देबे, ठीक ना? तू तू एक मिनट मुंह बंद करके रख। आ तू अभी तोहर उम्र नहीं भेल छो आ चलै छी अपन मन से बियाह करै ले, अभी बड़का बड़का धैले छै। बाबू, बड़का भाई बाद में बियाह कर दी, पहले हमरा के अंदर। पहले तू बियाह करबी? हैं? चिलर मारा कहीं का, एक तो मार मारबो ने अखने तोहर बियाह के भूत निकाल देबो। चिलर मारा कहीं का, बियाह करते चल भाग एतऽ से। ई कतऽ गेलै? बाबू, बाबू। ओहो, शिवम रे, अरे कखन एली रे? तो और बताबी, कैसन पढ़ाई लिखाई तोहर रहलो? पढ़ाई लिखाई बाबू, पढ़ाई लिखाई तो बड़ बढ़िया रहले बाबू। और बाबू खुशी के गप तो ई छै कि हम मास्टर बनि गेलियै। वाह, ई तो बड़ खुशी के गप छै। वाह बौआ, तू ओते दूर से आयल छी, थाकि गेल हेबी, जाओ आराम करू घर में जाओ, और छोटका के भेज देबै, जाओ जाओ। ठीके छै बाबू, ठीक छै, प्रणाम। की बात छै पप्पा, बोलो। अरे आइ हम बड़ खुश छियो, बड़ खुश छियो हम आइ। कते सोना कते चांदी हाथ लगतै, हम तऽ मालामाल भए जेबै। ओकरो से नम्हर गप ई छै कि बेटा तोहर बड़का भाई के बियाह भए जेतो आब। की भेलै बाबू? आ गेली तू? अरे आब तोहर बड़का भैया के बियाह करा देबो और 15 लाख टका हम दहेज लेबै। 15 लाख टका? 15 लाख टका लेबो बाबू दहेज में? आप ने बुझलिए ई हमर बियाह केहन करा रहल छै, ई दहेज के लोभी छै बुढ़ा। एते दहेज लेबो? आय रे, घोघना के मालिक के बेटा के 10 कट्ठा जमीन छै आ ओकरा बेटा के 10 लाख टका दहेज देलकै, और हम ओकरा ढेरी में खैट के 1 बीघा जमीन अरजलिए, और तो और तोहर बड़का भैया मास्टरबो बन गेलो। आब कही त कि 15 लाख टका दहेज किया ने लिए? हो, हो। जोशीला भाई। देखी गेट पर के चिकरि रहल छै, जो गेट खोल दही। ओ सोनू जी, आबू आबू, बैठू बैठू। और सोनू भाई कहियो केना घुमनाइ भेल? ओ जोशीला भाई, हम तो एगो गप करे खातिर आयल रहिए। हाँ हाँ सोनू जी कहू ना, एक गप छोड़ के दू गो गप कहू, कहू की गप छै? ओ जोशीला भाई, हम तो ई कहैत रहिए कि अपन बेटा के बियाह करबो। लियो ई कैसन गप कर रहल छियै सोनू जी, बियाह करबै नहीं तब तब हम अपन बेटा के कुंवारे रखबै। जोशीला भाई, हमरा नजर में एगो लड़की छै, यहाँ कहू कते दहेज लेबे? देखू सोनू जी, हमर बेटा तो आब मास्टर बनि गेल छै, और दहेज दहेज के बात कर लिए तो दहेज तो हम लेबै 15 लाख रुपया। जोशीला भाई, 15 लाख रुपया कुछ ज्यादा छै। 15 लाख टका ज्यादा छै? ई तो हम कुछो नहीं मांगलहुँ, हमर बेटा मास्टर बनि गेल छै, हम तो 25 लाख टका मांगती है, हम तो कमे मांगलिए। 15 लाख टका देबै तऽ ठीक छै, नहीं तो हम दोसर जगह देख लेबै कतौ। अच्छा ठीके छै, दिला देबै। अच्छा ई कह रहियै लड़कियो देखबै अहाँ? आ दूर हाँ, लड़की की देखबै? 15 लाख टका दहेज चाही खाली हमरा, लड़की उड़की छोड़ू, अहाँ बात आगे बढ़ाबू। अच्छा ठीके छै, यहाँ बियाह के तैयारी करू। ठीक छै, हम काल्हि बियाह के तैयारी कए लै छी। 15 लाख टका, लड़की तऽ सब बढ़िए रहै छै, लेकिन 15 लाख टका तऽ आ जेतै। हम तऽ बनि गेलियै लाखपति आब। यार रात के तो हमरा कते दिन से इंतजार रहे, आब जे छे हम जाइ छियै अपन काम में लग जाइ छी। हमर दिल के धड़कन बढ़ि रहल छै, आब हमरा से बर्दाश्त नहीं हेतै। भूत भूत भूत, बाबू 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 घर में भूत है, बाबू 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 जल्दी जल्दी बाबू बाबू भूत भूत भूत। ई बात भए गेलै, एते रात के चिलर मारा किया चिकरि रहल छै? हाँ पप्पा, भैया कहै छौ कभर घर में भूत छै। भूत? अरे भूत कतऽ से आ गेलै रे? तो 15 लाख टका दहेज लेलहु, भैया के भूतनी से बियाह करा देलहु। दहेज के सपना देखे वाला अहाँ सब देखलिए कि जे दहेज लै छै तऽ दहेज वाला कैसन कन्या मिलै छै। निर्णय अहाँ सबके हाथ में छै, दहेज लेबै कि संस्कारी सुंदर कन्या लेबै। लिहल न दहेज में गाड़ी सफारी।